मुँह वाली तते मुँह वाला हमर मुँह से टेढ़े मुँह हमार मुँह ले देव दियो देव लोग छाछी खरुना चौचन में चढ़ेल के मुल्का। एक बात कहू की भेलै बालिका? हमरा बदे बदे खोर दुखा गेल, कतऽ छलै की छलै की करा गेलियै केना गेलियै कोटा गेलियै से पहिले नहि छुड़ा। अहाँ के फोन गेलै मोटरसाइकिल पकड़लियै पंचर भए गेलै, साइकिल पकड़लियै साइकिल के पैडल टूटि गेलै, बैलगाड़ी पकड़लियै बरद हरा गेलै, दौड़ते लड़ते अखन फटाक से एलियै। गोर लागै छै हम हँस नहि सकै। हमहूँ गोर लगै छी मलकाइन। बाबा जी एकटा बात कहू। बात कहबै से बढ़िया लाते घींच दिया हमरा। आज तक हमरा बात कोई नहि करै छै, साथे कहै छी मलकाइन। केना समझबै हो? हम केना समझे बात कहते भेलै यौ? ये गप गप। हाँ गप तऽ कहि सकै छियै। खुजली कहाँ भेल यऽ हाथमे? अच्छा बाबा जी आँय अहाँके बियाह नहि भेल यऽ? मलकाइन हमर बियाह हम ते बाप के एकेटा बेटा, हमर विवाह कलकत्ता में भेल छै। आदमी के बात छोड़ि दियौ, 25 टा गाइयो भैंस गेल बरियाती। हाँ यौ आइ लखबा वाला देखियौ कहे मनसा छै जे भैंस बरियाती गेल रहै यौ। आदमी से लए के भैंस जानवर सब गेल रहै बराती, सबके निमंत्रण। आइये आँय अहाँ घरवाली से नहि बाजै छियै? आ बताबू अहाँ सब घरवाली तऽ बियाह कथी लए करलकै नहि बजेतै तऽ? घरवाली के के नहि मलकाइन तब बजबैयो के बात छै। बुढ़बा सब केना बजबा अखुनका युग में केना बजबै से हम सुना दे। ई बुढ़बा बाबा सबके देखै छियै ई जमाना में हीरो रहै ई सब, बुझलियै ने? एहि सबके बियाह केना ने है? पहले बियाह है आ तब 5 बरस के बाद में गौना दिन है। अखने ने घूर बहुर भए जाइए कनिया संगे संग आबैया। अच्छा। आ बुढ़बा सब जमाना में 5 बरस में दिन है तब बुढ़बा सबके कोहबर है। 5 बरस में? हाँ हाँ। आ कोहबर में जे जाए ओहि जमाना में बुढ़बा सबके जमाना में। अच्छा। तऽ कनिया बैठल ओहि कोन में घर में तऽ बर बैठल ओहि कोन में। आब ओ कहे पहिले हम बजेबै आ कि बर कहे पहिले हम बजेबै। गौ भरि राति बजेब नहि 2 गोटाके बजाब की नहि है। आ हम अपन बियाह में केना बजलियै बुझलियै? आइ काल्हिके छौड़ा सब केना बजै छै? गेलियै बरियात के बियाह करै लए, बुझलियै ने? अच्छा। अरैछ परैछ के हमर ससुर के लए गेलै अंगना। हाँ। गेलियै बाबू पंडित कथी कथी ओहि मरबा में 2 प्राणी के हाथ में कहलकै पतरंग पतरंग। अच्छा। बढ़िया से मंत्रो नहि पढ़ल यऽ। हम तऽ कनिया हम तऽ कनिया के मेहे दिस ढन ढन ताकै छलियै, बुझलियै ने? अब बेदी लगल गेलियै ने सिन्दूर दान करै लए। अच्छा। गीतहार सब ओने गीत गाबै छै, हमरो के 2 प्राणी गप करै छै, बुझलियै ने? ई भेल कलयुग के कोहबर, बुझलियै ने? आखिर बात की छै जे हमरा पूछै छै बहुत दिन में? मंत्री कथी लए कानै छै? जब कानबै गाम में लोर खसतै भूकंप भए जेतै। कथी लए कानै छै मलकाइ? नहि बजै छी। के नहि बजै? हमरा तक जाइके मालिक नहि बजै। कते अरेलियै बिरेलियै ने कोनो काम टाल में चुकलियै या आ तब हमरा या कुरा दै छै। एकर मतलब छै मुनसा के दोसर बहु रहतै, अपन बहु कहियो नहि मलकाइ किछो नहि लाबि दैया? किछो नहि। तेल साबुन नहीं यौ। दो बाबू तब सुगा के ढील लिखे कपार खा गेल। मलकाइन मलकाइन आइ के खानदान के छै। आइए हम देखलियै पातो बाजार में की यार अपन राजा साहब के एकटा लेडीज पान भंडार में बैठल रहे, पान खाइ छलै आ लड़की संगे हाँ हाँ ही करै छलै। हम ओ तिमलाल भैया के मोटरसाइकिल लेलियै, गेलियै देख लेलियै फटाक से फटाक से हम घुमि गेलियै। लेडीज पान भंडार। आइए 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 हाँ लेडीज पान। मलकाइन मलकाइन। अच्छा तऽ हम नहि बजबै तऽ नहि बजबै, आ नहि बजबै नहि बजबै मरि जेबै मरि जेबै। महाराज का साहब नहि रहबै घरमे, आगि लगा देबै हम, बच्चर का साथ घरमे नहि स्याह से बिना स्याह के रहबै तैयो स्याह तरमे नहि रही बाली छी हम। कोन 100 दिन काम देतै गै, कोन ब्यात खाउ की? बाप रे बाप पीठ भए गेल। मलकाइन हे बैठ जाउ। ई हमरा की समझ लेलकै यौ? कोन बेत खाउ की रहतै काम, कोन स्याह के बहु हे बैठ जा मलकाइन ओने से आबै आबै मलिक साहब बैठ जा। बहुत दिखाए हे भगवान। आबै पहुना आबै। अरे चलो इधर अपना बहू के बलालवा वाली के दैया भीगो। हमरा बहुरिया छै, हम ते नंगरी कटा के बाबाजी बनि गेल छै। अरे ठिरगा जी प्रणाम प्रणाम महाराज प्रणाम जी। अरे निरंजन मुर्गा क्या खबर है बाबू? सब समाचार ठीके छै, कोई कोई साँझे से कूदै छै, कोई जाने दारू पी के। कारण क्या है रे? दारू पिए छै तऽ कारण कोन रहतै? डेढ़वा माछ खेलकै टटका डेढ़वा माछ आ दारू। अरे ठिरगा जी। अरे की प्रजा तो दुखित में नहीं है बहादुर। सुन लिया माँ सिसवा का क्या खबर है बहादुर? राजा जाओ सब सुन लिया, कान खोल के सुन लिया। अड़ोसिया पड़ोसिया के समाचार पूछे छे, पेट खा के बेटी सब के समाचार पूछे छे। अब कत रहो। जय सारी जय सर हो जय सतुरी देवा, जय सारी जय सर हो जय सतुरी देवा, माय बाप के घरो मारे बहु करो। आए मौका में शाबाशी लुटे छी बाजार खचबा। ओ मालिक साहब। अरे ठीक है अने सुनो कहै छी, बहुरिया सबसे बढ़ के देवता छी। सासू तीरथ ससुरा तीरथ तीरथ साला साली है, दुनिया का सब तीरथ झूठा चारों धाम घर। अगर बहुरिया के गोर लेके निकल जेबे तो यात्रा है। कैसे कि जीवी पुस्का पियाब ने आसिया हमें जियो ने अभी साइयो से जियो वाली मौगी छै हो। अरे ठीक है जी। चांदीगढ़ वाली का क्या खबर है बाबू? पर पर बस सबका सुनबाओ, ई बात कथि सुनतै, ई बात के नाम। महाराज महाराज ओकर समाचार नहीं पूछू। नहीं 8 दिन से खाइए नहीं, पानि पिए नहीं, सुतैए नहीं, बैठैए नहीं, खड़ा रहिए आ लोहेर के बखारी तर में मुड़ी घोसिए नहीं। अहाँ के मम्मी अछि ने महारानी सिसवा, एक एक पुतोह कहलकै चांदीगढ़ वाली चल खाना खा लिया कन्या, बौआ एते जे समझा देबै। निकलि के बुढ़िया भैंस तर में बैठल यऽ 4 दिन से। गौ आब गोबरे खाइ छौ मरबे करतौ। आइए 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 हम देखेंगे, आइए आइए बता देखै छियै, आइए बता तमसा के माथा में से ललका नुआ हटा लेने छौ। ओतऽ हम देखै छियै अहाँ नहि देखै हौवे ओतऽ ओतऽ आँखि बाट जाम है। हम देखे छियै अहाँ नहि देखै छियै। महाराज आपको पास कैठो हाथ है? हमारे पास कैठो हाथ है? साथ में दो हाथ होगा। एकटा ने एकटा कोन ने छियो तोहर बहुरिया ई गाँव छियो बहुरिया की नहीं छियो? अरे ठीक है छियो गोर लग लिया। अरे समझ गया बहादुर, 2-3 रोज से नहीं बुलाया है बहादुर। चांदीगढ़ वाली को बहुत तकलीफ हो गया है, आज जाकर बोलेंगे जरूर। बुझै छै नहि बजै छै से रुसि जाइ छै। 4 बजे भोरे कथी ले ने गोर मोड़ लेके निकलै छै। लागल अपना बहु के गोर लागल हूँ ताहि दुआरे से हम बाबा सुनियो नैया सुनो दोसर बहु सर है आ सुनियो है सतवरती नहीं बदल के।